ह्रीम क्रीम फट स्वाहा, ह्रीम क्रीम जय फट स्वाहा, ह्रीम क्रीम जय फट स्वाहा। एही बाधे बाधे जे छै से हम जा रहल छी केनी मिरचैया वाली कनियाके अङ्गना, नहि तऽ सबटा जे छै जनमलबा डही सब हमरा देखैया तऽ को कुत्ता कुकुरके हमरा पर लगा दैया। लेकिन की करू, आ जब तक भेंट नहि करब तब तक कल्याण कोइ देखबो करै छै। आँय हँ, ई रास्ता ठीक छै। पझिनिया राड़ी बेच खाउ की ऐना नहि हेतौ पूत निपुत्तर रहबी, ऐना तोहर पूत के खैतौ आ बाँझ कहीं के नैरा से लए कऽ ससैर तक मे घिना के रखने छै बझिनिया। ई हमरा हमरा बारे मे जाके शिकायत करतै, हमर अथी दियादनी एहन छै ओहन छै। रे बझिनिया राड़ी, तोरा तऽ हम की न की करियौ। हम गै, केकरा बजनिया कहै छी? आँय, केकरा गारि पड़ै छी तू? केकरा बजनिया कहै छी? जे बजनिया रहतै तकरे ने कहबै। तऽ बाजिन छौ, तोरा से मांगि के खा ले जाइ छौ कोनो चीज? मांगि के तोहर खैबी। बेटा कहै छौ हमरा दे, कहै छौ। मांगि के खैबी? तोरा तऽ एतना जा चुटकी टा अथियो ने देबो, नूनो ने देबो गे बजनिया। मुँह केलियो देख कऽ मांगै ले तोरा हमर से। दिन खराब भए जाइ छै, राति खराब भऽ जाइ छै सकल देख कऽ तोहर गे बजनिया। की भए गेलै तऽ सकल लगतौ तऽ तू नहि ताक ने हमरा दिशा, ताक तू ने नहि ताक हमरा ने। दिशा। आ गारि नहि पढ़ि सकै छी से कहि देलियै। हमरा नहि देने छै, हमरा भगवाने दुख देने छै। तोरा गारि गारि नहि पढ़ला देबो से तऽ की की हेतै? गारिए टा देबो, बाहरियो के देबो तोरा दिस। बाहरियो के देबै। बुझली? हमरा बेसी से के रबर बाहर नहि छै? करी। तोहर ओहि कता छौ, ओहि कता बाहर न। ओहि कता बाहर बा, ओहि कता के कचरा के देबो बझिनिया। किया तू देबही से? साफ कर। किया जेना देबही दे से? बाझिन कचरा तहिना हाँ, दिअ लगना। बाझिन छै तऽ तोहर बेटा के जाइ छौ मांगल, तोरा घर वाला के जाइ छौ मांगै ला? घर वाला के मांगे ले नहि जाइ छी। मांगबी से किया गे बझिनिया? मांगबी। हमरा किया से किया मांगबी? फेकली तू? फेकबौ ने तऽ की करबौ? हाँ, हमरा घर पर नहि सकै छी से हम ए, कहि देलियौ। चुप ना। आबै छै हमर घर वाला कहै छै। घर वाला, घरो वाला तऽ नहि पूछै छौ, नहि गाँव वाला पूछै छौ, नहि बाहर वाला पूछै छौ। की भए गेलै? एह, ए, चाची आबू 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 आबू। मिरचैया वाली, गोर लागै छी। देखियौ, ई बझनिया हमर कुर्सियो लए कऽ चलि जाइ छै। बैठू। कहलहुँ की, हाँ, बैठू ने, बैठू ने। एकरा से की अहाँ मुँह लगाबै छियै मिरचैया वाली? ए ना, सुनू ने। हाँ, बोलू ने। ई बझनिया रानी कहीं के, ई जाने केना जियै छै ई मुँह लए कऽ। बाल बच्चा नहि होइ छै निपुतरी, तैयो फैशनमे फैसिलिटीमे जियैत रहै छै। केना रहै छै ई? आ हमर शिकायत करि देने रहै ओकरा कने, सिरसिया वाली कने। कनिया, एकटा बात अहाँ बुझलियै हन? कोन बात? कहै छै जेहने मोन तेहने फल, जेहने करनी तेहने ने भरनी रहतै। ओकर आँय? करनी भरनी नहि कहै छै, रस्सी जड़ि जाइ छै आ ऐंठै जे छै। हँ। कोना डायलॉग मारै जेहने छै? मौगी छै तेहने आंगन तेहने घर। हँ, तऽ उ ओकर अकर नहि जाइ छै, ई अकर केना जेतै से हमरा थाह नहि कहलहुँ छै। कि एकेटा हमरे तऽ अहाँ पुतहु छी की कह, हमर जे धछिया पुतहु सब कनिया पता नहि कोन जनमलवा डाही सब की कहि देलकै हन, पता नहि दू चारि दिन से सनकल छै हमर अच्छा अच्छा। पुतहु। अच्छा, से देखियौ, पुतहु एना भऽ जाइ छै, कोइ कान भरि दै छै धोचिया सब। बैठू, हम चाय बना कऽ लाबै छी अहाँ की लए गरम चाय गरम। पियम? एहि दऽ कऽ नहि अयलहुँ, सब कौआ कुकुरके सब भिड़ा दैए, सब काँव काँव करऽ एना लगैए। किया बाल बच्चा करैया? बे उ जे यऽ नहर वाला गाछी, की कहूँ मिरचैया वाली, ओहि गाछी दऽ कऽ अयलहुँ हन, ओहि खेते खेते अयलहुँ हन, तेहन कऽ गिरलहुँ एना से सुनू लगैए ने दादी, डाँड़मे चोट। एना सुनू ने। हाँ, बोलू कहै ने। छी कि हाँ। हमरा एहन एगो उपाय बतबू ने, ई बझिनियाके ने एहि अङ्गनासँ हटाबैके छै, बुझलियै? बस देखियौ, अहाँके दुख तऽ हमरा जे छै से देखल नहि जाइए, उएह लए तऽ हम एलहुँ हन। उएह हमर दुख अहाँ बुझि जाइ छियै। देखियौ, केना नहि हम बुझबै? जकरा जे छै से दुनूके अगर एक दिल मिलल रहतै तऽ अहाँके जे कोनो कष्ट संकट हैत तऽ हम केना नहि बुझबै गे मिरचैया वाली? ई की बाजि देखियौ, रहल छी? हमर हाँ। ने एते ने ई बझनियाके शकल देख देख कऽ हमर बुद्धि भ्रष्ट भऽ गेलै। अहाँके कखनो दीदी कहि दै छियै, कखनो काकी, दादी। कहलहुँ कि सुनू ने। हाँ। अखन कतऽ गेल मौगी? गेलै घरमे। एकरा तऽ लाज शरम हेबे ने करै छै बझनिया के। कहलहुँ जे अहाँके हमर बात अहाँ सुनू तऽ सबटा कष्ट संकट समस्या अहाँके खतम भऽ जायत। ये दादी, अहाँ जे कहबै से मानबै। मानबै ने। अहीँके तऽ एकटा हम बात सुनै छी, हमर साउस रहै छै छोटका बेटा पुतोह लग। हँ। आँय? तऽ छोड़ू ने। कहलहुँ कि जे गुणवान जे छै से हम तऽ अहाँके कोनो चीज छुपाबै नहि छी। नहि, नहि, सबटा तऽ जे हमर गुणवान छै से अहाँ सीख लिअ, अहाँ महा डाइन हक्कल डाइन भऽ जेबै आ तब जे छै से चुटकी बजेबै आ चट दना जे छै से काँचे चबा जेबै ओकरा। अच्छा, एना सुनू ने, हाँ मतलब कि गुण बान जे कहै छियै हाँ। जे अहाँके अंदर यऽ ओ हमरा देबै हाँ हाँ तब ई रानी बेट खौकी के हटि बस जेतै लेकिन एना नहि देम कोनो तऽ? सामान नहि छै जे हाथ के दऽ देम ई हमरा के बात मानऽ पड़त तऽ जेना जेना करबै हमरा बताबू ने तऽ उ जे कौआ खोन वाला गाछ यऽ हाँ। ओतऽ आबि सकै छियै हँ आबि जेबै किया नहि एबै? गरतिया जे श्मशान छै पूरा मुर्दा सबके बाल बच्चा जब मरै छै घरती सबके जे गाड़ै छै कहीं गरतिया हमरा डर हेतै तऽ देखियौ आइये जतऽ हम रहबै ततऽ अहाँके डर हाँ, हैत नहि कोइ बात नहि हमरा डर फर नहि हेतै ई धोतिया के असगर। हटबै खातिर ई डाली के एकर सिया के सबसँ बस पहिले हमरा जब एकर बेगारता सिया जड़ि के देखियौ, सिया हटतै तऽ इहो कहलहुँ, जहन हटतै बेगारता रहै छै तऽ पहाड़ पर कि सात समुद्र जे छै से टपि कऽ जाय पड़ै छै अहाँ जे छै से कौआ खून खाली गाछिएमे अहाँके जंगलमे कैसे आबै लए तऽ अहाँ डरै छियै तऽ डरबै तऽ काम केना कऽ अहाँके हैत अच्छा सफल? हमर नहि डरबै हमर नहि डरबै मुँहसँ निकलि गेल हाँ। अहाँ जतऽ रहबै हमरा डर हेतै अहाँ जेना जेना कहबै तेना तेना हम बस करबै बढ़िआँसँ अहाँ नहा सोना लेम हाँ। आ केनी जे छै से गंगा जल अहाँ अरे पी नहै लेब। ने सोनै ने चेकनी तुरत नहेलियै नहेलियै हँ हँ तऽ केनी घरमे गंगा जल हैत हाँ। ओ अहाँ पी लिअ आ एक चूरू जे छै से घर आरमे छीट उटि कऽ सौंसे दीवार पर छीट लेब हाँ। आ झट सन आबू ठीके छै ठीके छै दादी आ हम आबै पट सना अपन अहाँके हम जते जे छै से सबटा अहाँके तन पर दऽ देब आ चट सना जे छै से पटपटा दियौ खा ठीक छै दादी हम आबै छी आबै ठीक छै ठीक छै राखू राखू कतऽ गेलै ई छौड़ा कहलियै जे रौ हमरा सामान आनि दे लेकिन एको रत्ती एकरा कतऽ जाइ छियै अरे कतऽ जेबै से पहिले कहू हँ कहलियै कि बौआके जे कनि सामान आनि दे आ ई सामान नहि आनि देलकै आ धियापुताके संग कतहु भागि गेलै हन बुझलियै कहू काकी, आ हमरो नमक वएह नहि छै आ केना कऽ सब्जी बनेबै दिमाग खराब भेल हमरो वएह दुख छै हमर एकटा जे छै धोछनिया एकटा दियादनी हँ की भेल से रोज के हमरा गारि पड़ै छै रोज के बाद नहि कहू धिया पुता नहि छै तऽ ओहिमे हमर गलती छै जाउ कि तऽ भगवान ने के गलती देल छै, हँ। से कहू तऽ दिन राति बझनिया गे हे ई गे तोहर मुँह देख लै छियौ भोरे तऽ एना होइ छौ ओना होइ छौ हमरा ततेक गारि बात दै छै जे हम की कहब नहि मरै छियै नहि बाँचै छियै हमरा तेहन हमरा बना देने छै तऽ उ जे अहाँके गारि बात दैया तऽ अहाँ की कहै छै ओझा भक्ता से देखेली हन डॉक्टर वैद्य से कतऽ देखेली हम नहि हन देखेलियै कोन जिला या कोन अथी नहि गेलियै हम एहि एकटा धिया पुता खातिर आब नहि होइ छै तऽ हम की करबै अरे जिला गेलियै आ नहि होइ छै अपना भरि देखियौ लोक कर्तव्य करै छै फल भगवान दै छथिन बुझलियै हाँ। तऽ अहाँ हारि थाकि किया गेलियै से पहिले दियादके तऽ जतेक नून जकाँ गलै छै दियादके ओहन नीक लगै छै दियाद तऽ चाहैए जे एकरा नहि हेतै धिया पुता आ ओकरा तऽ छै एगो बेटा नहि तऽ अहाँके राज हड़पि कऽ अपन राज बनेतै अपन घर से बसेतै हम अहाँके थोड़ी घर हुअ देबै, उजाड़त से तऽ से हुअ पहिले नहि देबै कहू हम। आँय? जते तलिक हमरा करऽ पड़त तते हम करै छियै की करबै आइयो काल्हिमे हम पटना गेल रहियै आब नहि होइ छै आब ओहिठिना कहने छै आश देखेने छै हेतौ कहि कऽ तऽ हेतै तऽ आब अस्थिरेसँ ने कोनो चीज होइ छै काकी लेकिन सुनू। गारिसँ हमरा कोनो पत सुनू ने गाइरो पढ़ैया एहि दुआरे एकरा चिड़ाबै दुआरे अहाँके देखऽ नहि चाही कोनो भी स्वतंत्र रचि रहल छै बुझलियै ने ताहि दुआरे अहाँ ई काम करू जे अहाँ बढ़िआँ भगता ओझा जे कोइ हेतै ताहि हाँ। तांत्रिक लगमे अहाँ जाउ बुझलियै डॉक्टरोसँ देखाउ आ ओकरो लगमे जाउ अहाँके अहाँ यऽ कोनो एहन मतलब देखल सुनल यऽ कतौ देखल सुनल हाँ। अच्छा पुछली हन ने तऽ हँ छै एगो बुझलियै हाँ। ई सारघाट नहि छै हाँ, ओहिमे एगो हाँ, बड नीक बाबा छथिन अच्छा। बुझलियै जे गेलै हन हमरो बहिनके नहि होइत रहै 12 साल बियाहके भऽ गेल रहै आ नहि होइत रहै एनाहिते साउस दियादनी ताना मारै सब हमर बहिन अकल्लो रे कानै घरमे आ गेलै ओतऽ एके बेर गेलै आ की कहै छै बाबा लगमे तऽ भेलै तऽ आइ बच्चा तऽ काकी अते ना सपना रखै छियै तऽ कहाँ हमरा कहलियै तऽ लेकिन अहाँ हमरा पुछबै तहन ने कहब अपने मने हम कहने फिरू अनेरा तऽ देखै छियै आ एगो चीज इहो सुनू जे कुबड़िया बुढ़िया अहाँ अङ्गना घरे जाइया जाइ छै ओकरे लए जाइ छै हम तऽ नहि जाइ छियै जाइ हम छै? बजेबो टा नहि करै छियै ओकरा ओकरे लए बाप रे छमर छमर सब रंग के बात बाजैत रहै छै ओकरे लए हमरा से नहि कोनो मतलब छै देखियौ सुनू एगो चीज ई बुढ़िया जे छै से बुढ़िया की कहै छै सी नंबर के शैतान छै आ डाइन हक्कल डाइन छै बुढ़िया हँ ओ, डाइन छै? डाइन छै वएह दुआरे अहाँ दियादनी लगमे जाइ है बुझलियै ने दियादनियो के अहाँके वएह सिखेने होत डाइन आ दियादनियो होत डाइन आ ओ दुनू के एक पेट छै एक पेट छै अहाँके कोख के मारि देने है बुझलियै अहाँ जल्दी जाउ ओझा भगता सेहा लगमे। भेल छै सेहा हँ, भेल छै दियादनिये कते के हम सबटा दवा हाथ दारू करै है। छियै लेकिन नहि होइ छै तऽ कोनो कारण छै ने आ हमरा हमरा तऽ नहि सुनू किछु ने अहाँके दिमाग हम रास्ता देखा देली अहाँ अपन काम करू हमरा अच्छा। काज छै हम जाइ छियै हेतै हेतै काकी हेतै कते कखनसँ जे छै से चलू आब जे छै से पहुँच रहल छी मिरचैया घरवाली बाप रे आबैत आबैत आ। की रे कदीमा एना किया चिपकि गेली हम रे? अरे की हमे कोनो बाझिन छियै कि छुआ जेमे रे? नहि गे, छुएबै नहि, तोरा देखलियो ना बगल भए गेलियो हम। ए, एने सुन, एने सुन, एने आने रे आगे। हाँ, कह ने। अरे कथी छियै? कोनो हम जे छै से बाघ हरिण जानवर छै जे तोरा हम झपटि लेबो खा जेबो की रे? नहि गे नानी, से बात नहि छै गे, हम बगल भए गेली, तोरा देखलियो ना तऽ हम बगल भए गेली, कहलियै जाइ छै। रे हमरा नहि छै, हमरा भरि घर जे छै से पोता पोती नाति नातिन, हमरा से कहाँ भागै छै? कथी भेलौ रे? भागलियो नहि गे, रास्ता कहलियै जाइ छै ने तऽ रास्ता तोरा दए देलियो, कहलियै अपन जेतै। ओ जा, कथी जे छै से तू एते गो हमरा अथी समझ लेलही? नहि गे। तऽ केना जे छै से देखो केना हमरा देख कऽ छोड़बा जे छै से डरलै आ, लेकिन हमरा नहि बुझै छै, हमर जे छै से नजरे छै का, अगर दू कोस दूरीमे रहतै कतहु कोइ चिपकला ठाढ़ भेल तऽ सबटा हम जानि जाइ छियै आ जो सबटा तू बुझि लिअ। हम बहुत खुश आइ छियै। भेंट हेतै तऽ एते एकरा खुश हम बढ़िआँ कहियो जकाँ जिंदगी हे में सुनो, हौ सुनो कनिया, एम्हर आबऽ तऽ। गाय में आई बुढ़वा के की भेलै? बुढ़वा के कथी की भेल? हे, एना किया करै छह कनियो? दया माया तोरा नहि छह हृदयमे? गाय में हम केना करलियै? की भेल अहाँके? तोरा दियादनी के जे बच्चा नहि होइ छै तऽ भगवानक कृपा छियै, ककरो होइ छै, ककरो नहि होइ छै, ककरो धर उ बजनिया तऽ ककरो दस दस निपुतरिये गो भऽ जाइ रहतै। छै। उ बजनिया के बाल बच्चा हेतै से देख, आँय? नहि हेतै। अखनो तू फटर फटर बजै छह हमरो आइ लग। हमही टा बाजै छियै? पूरा गाम बाजै छै, नैहरा से लए कऽ ससुरारि खर खानदान सब बाजै छै, हमही टा बाजै अरे तऽ छियै? ओकर नहि दोख छै एहिमे, भगवान से तूहो प्रार्थना कहितक जे हमरा दियादनी हम के एगो आगे बच्चा लगा हुए, देबै, प्रार्थना करबै ओते ओकरा, आगे सुंदर लगा देबै। दियादनी, ओकरा संगे लोग मेल कए के रहते। एक तऽ बेचारी के बच्चा के दुख छै आ ऊपर से तू ओकरा कहै छै आ सुनै छियै मारबो करै छहक ओकरा। मारबो करै छै? एना सुनू तऽ, सुन्दर छै तऽ ओकरा हम धोइ धोइ कऽ पीबै, ओकरे से हमरा पेट पालै छै, ओकरे से खर्चा होइ हँ छै। तऽ पेट नहि पालबै तऽ लोक असगरे रहै छै? अपना असगरे घर के जे रहै छै। मिला के राखबै से सोना मे सुगंध दुनिया से मे की किया छै? मिला के हँ? रहबै? उ बझिनिया अलग में छै तऽ हम ओकरा से मिल के किया रहबै? टोला मोहल्ला के लोग मरि गेलै या हमरा सब पूछै छै, हम ओकरा किया पूछबै? ए हे, तऽ भाजिन छै तकर मतलब की ओकरा भगा देबहक तू गाँव से? आइ हम गाँव से भगेलियै या? तऽ इएह ने भेलै। हरदम जे ओकरा संगे तू लड़ाइ करै छह, अथी करै छह, कहाँ दिन थारी जे छै परसला से लए कऽ फेंक दै छह, ई सब नीक बात छियै? ओकर चालि एहन किया छै? जब बझिनिया के हम कहि देलियै रानी के जे भोरे भोरे उठि कऽ हमरा अगाड़ी में नहि यऽ, तऽ भोरे भोरे उठि कऽ अगाड़ी किया चलि आबै छै हमर? हे भगवान, अगाड़ी मे अबै छै तऽ की भए गेलै? किछो नहि छियै। किया? अरे किया तऽ हमरा काल्हि के ओकर अथी लागि जेतै तऽ हमर बाल बच्चा के कुछो भए जायत तऽ? अरे ई सब कहबी छियै। कहबी तऽ भगवान छियै। के ऊपर मे ध्यान हमर घर राखी। वाला खुशी खुशी कमबैया, काल्हि के घर वाला के कुछो भऽ जेतै तऽ? उ किछो नहि डरियैया हेतै। सनियैया छै। है। ओकरा बाल बच्चा नहि छै, ओकर घरो वाला रहै छै 24 घंटा बेमारी। दान पुण्य मे रह, विचार नीक राखबह घर के तऽ किछु नहि हेतै। भगवान के पूजा कर, आइ काल्हि भगवान से दान पुण्य नहि होइ छै कुछो। जते दान पुण्य करे के रहै करि देबै, भिख मंगा के फर फकीर के दऽ देबै, लेकिन ई बझनिया के कुछो दान पुण्य नहि बाप रे, करबै। ई तऽ नटीन के काज भेलै, तू तऽ महा नटीन के फेर काज करै नटीन नटीन छै। करै अरे तो ई भला के हैं? तोरा हम बुझबै छियै तऽ बुझबे जे नहि करै रास्ता छह। से एलियै से रास्ता से चलि से जाउ रास्ता चुपचाप। से जे बुझलियै? बेसी नटीन हैं? कहबै ने तऽ उकटि के पुकटि भरि देब। भरि गाँव में तोरा जे छै खिस्सा होइ छै तऽ तोरा नीक लगै छै? भरि गाम में खिस्सा नहि छै, हमर तारीफ होइ छै। अहाँके कान नहि यऽ। तू कान के बुझलियै? बुझू साफ कए ले आ कनि बुझू पता साफ करह कर। जे लोग की कहै छै। हम हैं? किया पता करबै? औरो घर में छै कि नहि मौगियावा छै? कहि के मौगी जकाँ मौगी के बात पाद सुनने घुरै छियै? पाद सुन आँय? हे, हम कथी आँय? मौगी के पाद सुन? तब ने मौगी के बात कहै हम तऽ छियै। इएह बुझै छियै टोल में दूगो और बाझिन छै। कतेक दूगो दै और छै बाझिन। हे, तरहत्थी पर के ओकरा रखै छै। आ आ तऽ तू जे कहियो छह- ने अपन पुतोह के अपन बेटी के जन्मा जन्मा के बजनिया के बच्चा गिफ्ट करतै। अरे हाँ तऽ गिफ्ट करबे करबै। हाँ तऽ जाउ ने हाँ, कर, तोरा जाउ। जकाँ निर्दयी छी? कदीमा, तकरा हम देखा दै छियै केहन होइ छै से। सीधे लेबै आ लात लऽ कऽ फड़बै। सुनू पहिले। की भेलै, की भेलै, की भेलै? कथी की भेलै, की भेलै? हमरा आर किया छाटि लेलहुँ हन? हे, हैं? आर से छाटि पहिले कहू ने। लेलहुँ? हाँ तऽ आर नहि छाटलहुँ हन? नहि अहाँके आर छाटि लेलहुँ, अहाँके छाटि देब तऽ केहन मन भऽ से पहिले कहू ने। एना हैं? सुनू, एना सुनू। एना सुनू, ओए एना सुनू बगल करे। ओए, एना सुनू ने। कथी ओए सुनू बगल आब? ओए बगल कोन रहै छै? अच्छा। ए बगल कोन रहै छै? बीच में ओकरा काटैत काटैत एना के धनुष बना देलियै या तो कोना अच्छा। पर सीधा करियो तऽ खनियो हमरे जाता धनुष हमे। बना देलियै हन तऽ तीर कऽ लेने चलि एलियै ओतऽ जा कऽ। ए, नहि? बीच में धनुष ट्रैक्टर, बनेलखिन अरे सुनू हन। ने, ट्रैक्टर ट्रैक्टर जे अहाँ करै छियै, ट्रैक्टर लऽ के जोताबै जाइ छियै, एक कोला कनिये टाके खेत सुनू। कनिये टाके ओहिमे ट्रैक्टर घुसा दै छियै कि जाइ छियै बड़ी टाके हमरे भए जाय की? कथी हमरा भेजे, हमरा भेजे? ए, कोन चुपचाप हमर माटी ओहिमे दिएगा से कहले हन, माट भरने छलौ पूरा। पूरा माछ मार के हमरा खेत के खत्म कऽ देलक ए, माछ मार के ओए ए सुनू ओए बगल ए बगल सीधा अखनो करियौ ने ओए बगल ए बगल आर में दियौ डोरी आ रस्सी तऽ देखियौ ओ सीधा कतऽ जाइ छै अमीन जे रहै सुनू पहिले अमीन जे आयल रहै डोरी से नापै छियै हाँ। तऽ अमीन बेवकूफ रहै आ डोरी अहाँके सीधा भऽ गेलै अमीन रहै तऽ अमीन के जगह पर किला किया ने गड़बाबै छियै तो किला खेत में किला रहै छै कि आरि रहै छै आर अहाँ अपना देह पर किला गाड़ि लिअ किला ओहि बगल गाड़ू ओहि बगल गाड़ू अखनो हमर दुई डेग अहाँ में जायत आ ओ आर के जे तोड़ि के सब बेर उ नमराबै छियै खेत या कनिया चाहे छै हम 5 बीघा के बना ली उ नहि पाँच हैत बीघा ने हमरा छै तहन पर अपना पर अहाँ पर जरै छियै हमरा बना दू, आर के- किया आर तोड़ै छियै? पकड़ी पकड़ के दाब हम तऽ हमहूँ तोड़ि के फेंक देब। अहाँके कुमार किया ने तऽ अमीन लाबू। अहाँ की लाब अहाँके कुमार किया तऽ अमीन लाबू। हम नहि लाबि सकै छी ने। किएक लाबब अहाँ लाबू अमीन बुझलियै ने अपना भए के कोदारि पारऽ चलि जाइ छै अपना तऽ आर छाटऽ चलि जाइ छै तोड़बै नहि अपना तऽ किया आर छाटऽ किया जेबै? नहि आर छाटबै किया आर नहि छाटऽ जाइ छै। पूरा के दकार हम ओ गुजरात जाइत तोरा पलेन राखबै। जकरा बजेबै बजाबू गे। केहन होइ छै से? एहि बगल ओहि बगल छोड़ि देला हाँ। बीच में के टेढ़ कए देला बीच में की जाने तऽ खेत बियाह बढ़ै छै की अहाँके बियाह में कंप्यूटर किला सेट या ठोकि देब, बुझल कहलियै ने कंप्यूटर सेट या खेत में नमरे या में ठोक देब निर्लज पति बेसर बेईमान मां कहाँ के बेईमान मां के ए कोन में कोन क्या देला बीच में के एना क्या देला उ नहीं चलत हम अपना से तोड़बै अहाँ के एक बात हम लाबू हम तऽ रस्सी लगे लाबू हम नहीं लाबबै खेत में पड़ गेलै अपना से जाके फड़ा बन के कोदार पारे ला अपना से कोदार नहीं पारल जाइ छै बेटा नहीं छै कोदार पार कोदार पारे ला किया गेलियै अहाँ खड़ा भऽ के आरि बनेलियै? अहाँके बहु हमरा हमरा धान रोपै ए हमरा में किया आरि बनेलियै अहाँ कहू ने पहिले किया ने बनेबै बनेबै दिमाग खराब करे मने रहै छै हरदम। बनेलो हन नाना में बनेलो हन हाँ, दादा में ए, बनेलो मुँह संभार के बात करू। किया मुँह मुँह संभार के बात करू, जे कह दै छियै। कथी करब अहाँ हमरा हैं? मुँह की संभार के करब बात अहाँ करू हमरा? महिला बाका खाली बाबल छै की अच्छा रहबै नहि अपना सबके कोदार पारऽ लागल, हमर हमर के। अनकर चाहै छै कोदार हम पारऽ लागै छै। अपन जोर ली। दिमाग खराब महिला नहि तऽ खराब करे हम महिला हरदम आबै छै तू तऽ कथी छै मर्दा बा तोहर बहु छौ कथी एते बहस नहि करू जाओ जकरा लाबऽ के या लाबऽ सब जनमल बा डहै से हमरा जे छै से की सब बाजैया आब जाइ छियै घुंघरू के कहै ला ने देखो तऽ रे रे घुंघरू एने सुन तऽ हाँ की कहै छी मैया तू कतऽ रास्ता बिलाइन हेट काटि कऽ भागै छी रे आँय तोरे घर पर हम जाइ छलियो अरे तऽ तोरा हम साइड दए के जेबो तऽ तहू दुआरे तमसा लगै छी तऽ कनि हटिए के नहि जेबो तू ई बूढ़ पहिले पुरान कह छी। हम जे रहियै ओतऽ नहर के किनार में अपन हम गेल रहियै गेहूं के खेत देखै लए जे दीभी सब सबटा जे छै से जनम ले तऽ कौआ कुकुर साथी सब धांगि धुंगि दै छै गाय भैंसी आर तऽ वएह देखै लए गेलियै तोहर बहू जे ओतऽ हमरा लड़लै हन आ हमरा जे कहलकै हन से किया कहलको हन की कहलको की हमर कहै बहू? छै जे ये ललमुनिया चाची अहाँ जे छै ने से अहाँ डाइन छै कते के सैं बेटा के अथी करै छै अरे तोरा हम बेटा के खेलियो हन है गई? आँय? कि तोरा हम पोता पोती के खेलियो हन केकरा खेलियो रे जे जल्दी बता हे, तऽ हमर मुँह बहु एते मुँह फट नहीं गई डायरेक्ट तोरा के एक तो तू मैया भेलही आ दोसर ओ केना कहि देतौ डायरेक्ट डाइन छै डाइन के लोग डाइन अरे कहि दै छै तऽ कथी तू रे रे घुंघरू अरे हमरा तू जे छै से हम झूठ छियै रे हम झूठी छै आइ तक हम झूठ नहि भेलहुँ हन आ तू जे छै से हमरा झूठी बनबै छै है सुन ने अगर डाइन के जे छै से नामो लोक नहि लै छै ओहो से थर थर ढुकि जाइ छै तोरा केना कहितौ जे के अहाँ छै डाइन डाइन छियै आइ हम डाइन छी आइ हमरा घर में जे छै से नहि यऽ कोनो बाल बच्चा नहि यऽ कि हम बाझिन छी अरे हम तऽ आँय, सपनो मे अखनो तोरा हमर डाइन जे छै- कहबौ। अखन हमरा से यऽ सब यऽ सब हम लहा लहाइ छी के नहि यऽ रे हम तऽ कहियो नहि डाइन कहि सकै छियौ हमर कनियो तेहन नहि कोइ ओकरा समझे ज्यादा नहि अथी कैलही अगर केओ सिखेने तऽ हम हेतै हम की डाइन रहबो हमरा जे छै से जे हमरा कलंक देतै तकरा एहन कऽ पेसैतै एहन कऽ पेसैतै जे ओकरा जे छै से बस रहि जेतै सबटा आवाज कंठे में रहि ए, जेतै गोर लगै कंठे में। छियौ हे जे छी शराब तराब नहि दही गई ओकरा देखते हम नहि बीड़िया कहियो गई आहा, ए रे हम जे बजलियो तऽ तोरा भरि दे मिरचाइ नहि हेत लगलो आ हमरा जे कोइ कहैया कोनो धछिया कोनो राड़ी कोनो जे छै जनमलबा डाही कोनो टटीबा कोनो जे छै बहुरारा से हमरा कहैया जे डाइन तऽ हमरा देहमे केहन अगर लागतै सुन हमर बात सुन तू पता लगा जे हमरा कनिया के के जाइ छौ ई कना फूस हमर कनिया तऽ निकलतो नहि गई चुप। हुलकियो ने सड़क पर मारैया तू की बाजमे अगे हम कहै तऽ छै। कहबे करबै हम तऽ पेना से जे छै सेक देबै गई पोन के सेक देबै खबरदार। बुझली ना हम चुपचाप जाइ छियौ घर लेकिन तू एहि बात के लिए नहि दिमाग में गई बुझली ना लेकिन तू पता लगा जो कनिया के सिखबै छै सिखेनहार कनिया दुखी भेल बजर खासो हैं? तोरा कनिया के रे हाँ। तोरा कनिया के मालिक हमी छौ तोरा घर के गार्जियन हमी छौ रे चुपचाप तोरा कनिया के अपना समट का दोसर दिन से अगर सुन लेलियो तो देखी है नहीं घर हंज भ गेली त फेर कल्याणी से अरे बाप रे बाप जाइ छियै कुबरी दादी लए आ सब गुण लै छियै आ तब ई भैडाहीके राड़ीके जब तक चिबिया के नहि खेबै ने तब तक हम कलेजा के ठंडक नहि हेतै बझनिया के। हिनके द्वारे हम हाँ, जाइत कथी रही। भेलै? सब काज राज बंद कए कऽ हम सोचलहुँ जे हिनका से पहिने हमरा से लड़ती तऽ हम लड़बै। कथी जे भेलै भरि से? गाँव में कना फूसी सब जनानी लग केने फिरै छथिन जे कुबरी बुढ़िया डाइन छै, कुबरी बुढ़िया डाइन छै। अपना नहि डर होइ छै? तऽ हम आँय? क्या कहै लए जायब, हमरा ओतने फुर्सत यऽ, हम जाइ छियै लार बान्है लए अखनी। हम तऽ वएह ने कहै छियनि हिनका जे लोकके इएह काज रहै छै, अपना कोनो काज राज नहि छै। अरे डाइन छै तऽ अपन छै, डाइन छै तऽ जतऽ जे करतै से ओ तऽ करतै। एक नंबर के डाइन छै उ। हमर ए, दियादनी के छै तऽ। सिखा पढ़ा के एक अथी कए देने छै। अखनी हमरा दियादनी रोज हमरा से लड़ै छै, तू बजनिया छी, तू और एना भए जेबी, ओना भए जेबी, तोरा खेबो। उ तऽ छै एहन, तऽ हम कहना कहाँ पुरै तू छी। जे छै से कहैके मतलब हमरा कनिया किया कहलक? हमर कनिया सुधवा कनिया छियै कहल जाइ छै ओकरा, नहि जे बाजए नहि कतौ। हैं, लोक कनि जाइत पढ़ै के हम कहै छै। कहाँ बाजलियै बाबू? कहलियै ना, कोइ पूछैत रहै जे उ बुढ़िया एना ओना, तऽ हम कहलियै कि आब किया ने गेलियै हेतै से हम कहलियै। कहाँ कहलियै उ छेबे केल छै कहि हैं? कऽ। कह तऽ ओ ओकरा ठाँइ पठाँइ कहि देलकै डाइन छै। हमरा तऽ अब प्राण हमर उड़ि गेल। आब हमरामे सटाए तऽ हम भागल फिरी। कहलियै नहि नहि, हम अपना कनियाके मारबै ओकरा। तऽ हम कहुना अस्थिर कए देलियै, लेकिन नहि जानि आब राम जाने ओ बाप की रे। करत नहि करत। उ तऽ छै, ओहने छै उ। आब किया ने गेलियै? उ बुढ़िया छै, सुधा छै, पट सिना नहि, जा अगर कहि ई काज देने करैत हुआ तऽ आइ बंद कए दे। नहि, हम नहि आ जाइ छियै तोरो कतौ घर के करै चैन लए। नहि रहऽ देतऽ। डाइन छै हमरा घर ओहन हमरा कहै घर के तऽ उजाड़ि देने छै। कहै छै गुह पर लोग छाउर दए के चलि गेल, बुझलक ने? ओहन ओहन के जे छै देखिए आ रास्ता काटि दी। उम्हर जाइत रहै तऽ उचितो ने उम्हर जाय, एहि मुँहे जाय। हमरा घर दिनमे कमसँ कम 4-5 बेर आबै छै ओ। हमर दियादनी लए आबै छै, ओकरे से बाप रे बा एते छै ओकरासँ जे छेबे केल छै। हमरा लए नहि से आबै तू छै। दियादनी के जे छै ने से झोंट पकड़ि के लिढ़ियावा ओकरा सामने मे नहि, बुझलह? कोनो दोसर रास्ता निकाल। दियादनी किछु दिन किछु हम दिन के की लिए पठा ओकरा दह। छोटा पकड़ के लिबेबै? हम तऽ अपने खुद अथी छियै, हमरा तऽ बजनिया अरे से बुझलियै, तऽ तोरा पर पड़ै विपैत छै। हाँ। तऽ तू जे छै ने से किछु दिन के लेल जे छै से दोसर ठाम के विदा कए दहक, लेकिन हमरा कनिया लग नहि जाइह। अच्छा, हम नहि जाय, नहि हम बाजबै। हँ, एहन काज नहि करिह। हेतै। जगह तऽ ठीक छै हमरा लेल। आब एतऽ जे छै से पूछि दै छै। आ अखन तक नहि एलै हन मिरचैया वालीके। ओना कऽ कहलियै रहए कि जे झट सना अहाँ आयब आ पट सना अहाँके जे छै से हम मंत्र तंत्र सभटा अहाँके हम दऽ देब आ तब अहाँ जे छै से दियादनीके अथी करबै कि आइ काल्हि जे ओकरा हम केतनो जे छै अपना पुतोहुसँ बढ़ि कऽ मानलियै हन। दादी सब दादी, गोर आबि लगै गेलहुँ। छी। हँ हँ हँ, देखियौ अहाँ आबि गेलहुँ। सब कुछ तैयारी कर लेलियै। सोहागवती भव ये मिरचैया वाली, अहाँके खातिर हम जे छै आइ आइ जे छै से बंगहा हमर भाय ओ पोता पोती सब बंगहाके बेटा सब साथ धऽ लेलक रहए। गै माय, हे सबसँ नजर बचा कऽ हम अयलू यऽ, बुझलियै? कहलियै कि केना केना करि कऽ मुँह तूह झाँपना भागलू यऽ बाधे बाधे। हँ। सब कुछ रेडी करलू तऽ जल्दी जल्दी करू आब, हमर मन अहाँके तऽ ओना कऽ छटपटाबैए। कहलहुँ रहए जे ई गरतिया छियै, एतै जे छै से सब बच्चा अहाँ सबके अथी कहने करै छै। रहियै ने। हँ। लेकिन हमरा जे छै ने ओ धोचिया के चिबै नहि छै जल्दी। एना करू ने। हँ, बोलू ने। जल्दी से हमरा ईद बीद कथी छियै, जल्दी करू। ये एते धरफरेला से काम चलै छै? तऽ अहाँ जे सोचै छियै जरि से एना गेल, जरि एना गेल। नहि होइ छै, बुझलियै? एते नहि धरफराउ। हमहूँ कुछो कर दियै। अहाँ कथी छुबै पहिले? अखन अहाँके पहिले सिद्ध करम तऽ जे कहलहुँ रहए गंगा जल के सब पी लै लए कुछ। आ सौंसे छीट कऽ देहो पर छीट ले। हँ, छीट हँ, लेलियै? सब कुछ करि कऽ तब ठीक अयलहुँ छै। यऽ। दादी, ओकरा हमरा सम्हारे के नहि छै, सीधे मारबै बस खतम। यानि कि अहाँ जे छै से सम्हार नहि लेबै? नहि। खाली मार। चलू, अहाँके जेना कहबै तेना अहाँके तंत्र मंत्र हम सब सिखा। केहन केहन देखै छियै हरियल गाछ वृक्षके हम तऽ सुखा दै छियै। कतेक जे छै से गाय भैंसी सबके हम जे छै चित पाट कऽ दै छियै। कतेक सैं बेटाके सबके जे छै से हम खा जाइ छी। आँय, हँ। दादी ये। हँ, बोलू ने। एखन चलू, मतलब एतऽ बैठू, हमहूँ एतऽ बैठू। आगे आगे घुसक बैठू, आगे घुसक। एना हमहूँ करबै। हँ, पूरा आँचरा फैलाउ, फैलाउ फैलाउ एन्ने। ठीकसँ करो, सो करू हो आ ठीकसँ ध्यान कऽ कऽ पहिले अपन घरके देवी देवताके सबके नाम लऽ लेलियै? हँ। हँ, नाम लिअ। चलू। चलू, सबके नाम लऽ लेलियै? हँ हँ। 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 नाम लऽ लेलियै? हँ, नाम लऽ चलू। लेलियै। ठीक छै। जय हिरीम क्रीम फट सोहा, हिरीम क्रीम फट सोहा, हिरीम क्रीम फट सोहा। जतेक देवी देवता छै, जतेक पिचासनी छै, सबटा जे छै प्रकट हो आ सबके जे छै से जते दिन के पेट खाली हेतौ सबके भोजन मिलतौ। आ जय माँ काली कलकत्ते वाली, तेरे वचन ने रहे खाली। आ जय माँ काली, जय माँ आँखि बंद करना रहै जय छै माँ दादी। काली। बंद कने रह, बंद कने रह। जब कहबो तोरा आँखि खोले ला तब खोलिहे, जब कहबो खोले ला तब खोलिहे। जय जय धनवंत जय ह्रीम क्रीम जय ह्रीम क्रीम जय ह्रीम क्रीम फट स्वाहा ह्रीम क्रीम जय फट स्वाहा ह्रीम क्रीम जय फट स्वाहा। जल्दी आइ खोल खोल आँखि। हाँ। खोल कहलियौ की। बाप रे बाप दादी। चल हाथ एना कर। हमरा ने की ना आँखि बंद करने रहिए तऽ देखाबै रे चुड़ैल किछु चुड़ैल। अहिना देखैतो अहिना देखैतो तू जे छै से एकदम डर नहि, भरोसा रख भरोसा रख। कहलियौ सत कर। सत? हाँ। अच्छा। जेना एक सत, एक सत, दोसर सत, दोसर सत, तेसर सत, तेसर सत, तेसर सत मैया अहाँके कहल नहि हम करम तऽ हम 80 कोस नरकमे गिरम। जल्दी तेसर बोल। सत मैया अहाँके कहल नहि करब तऽ 80 कोस नरक में जाके गिरब। सही बोलै छै? हाँ। सही बोल। हाँ, फेर सही। एक बेर और मन में सोच ले सोच ले। सोच लेलिए। सोच ले ले। हाँ। पीछा नहीं ने हटबी। नहीं, नहीं। अगर पीछा हटबी तो तोरे विनाश लिखल होतो। पीछा नहीं ने हटबी। नहीं हटबै हम। आइ तक मिरचाइया वाली पीछा कहियो न ले हटलैया। कहलियौ कि हाँ। हाँ, आब जल्दी जे छै से घर के बिचला खुट्टा दही आ तोरा जे छै से चट सना दही आ पट सना जे छै से बिचला खुट्टा ओतऽ गिर जेतौ आ पट सना तोरा जे मंत्र सिद्ध भऽ जेतौ ओकरा चट सना खा तऽ अहाँ कहबे ने करलियै लए कऽ आबै लए तब हम लए कऽ अयतू ने। उ तोरा केना के जे छै से अयतौ, ओना केना आबि जेतौ? पिटिए तऽ देतौ तोरा, बहुत मारतौ। मारतै? हाँ। गै माय, बिचला खुट्टा लाबबै तऽ की हेतै? मूर्ख एहन पगली आ भगली एक रत्ती जे बात समझि रहल छै। बिचला खुट्टा मतलब बुझली जे की होइ छै? नहि। तोहर से से? हाँ। गै माय, ओकरा केना करि कऽ हम लाबबै? ओ छेबे नहि करै गाममे तऽ। तू कतौ छै, कतौ ऑल इंडिया कतौ रहे लेकिन धरतीये पर छौ ने। हाँ। आसमान में तऽ नहि ने छौ। नहि, अहाँ सबके दुआ ताहि दुआरे झट सोना बोल आ तू जे छै से एक बेर खाली हाँ कर देखी। ई एकदम हरियाली छै ने। हाँ। एहिमे तऽ कोनो जे छै से मट्टी आर कुछो नहि गाड़ल छै आ देखी हरियाली छै आ तुरंत तू एक बेर खाली कबूल कहि दही जे हाँ हम देबै, तुरंत ई पत्ता जे छै से मुरझि जेतौ, ओतऽ तोहर सैं मरि जेतौ आ तुरंत एतऽ प्राण अयतै आ तुरंत जे छै से हकेल डालि सैं मरि जेतै? हाँ। गै माय गै माय, नहि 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 नहि, हम अपन सैं के नहि मारि सकै छियै। हम तऽ ओ भैडा ई बझनिया के मारबै, राड़ी के मारबै। हम अपन सैं के नहि मारबै। चुप चुप, की सोचली है? की सोचली तू? हाँ, तू जे छै से केना के जे छै से पहिले ओकरे जे छै से मारबी? हे हे दादी देखियौ, हम ने ओकरा मारे खातिर सीखै लेलियै, हम अपन सैं के नहि। सैं मरि जेतै तऽ हम पहिले केकरा लए कऽ ई रहबै? पहिले बता, कतौ जे छै से कोइ बिजनेस करै छै, कुछो करै छै, पहिले घर के पूंजी लगाबै छै तकर बाद जे छै से आगे पैसा कमाइ के अरे तऽ पूंजी सोचै लगबै छै तऽ तेना ही तू जे छै से पहिले अपन जे छै से बलि देबही, ओहिके बाद ने छै से केकरो बलि लेबही। गै माय, तऽ तऽ हमरा बैठ, कथी बैठ, भेलै? जब हम डाइन सिखै लए अयलहुँ ओकरा खाय खातिर चिबै खातिर तऽ हमर सैंये मरि जेतै तऽ हम ककरा लए कऽ ई धरती पर रहबै? तू ज्यादा नहि तू जाय महाकाली कलकत्ते वाली, जाय कंकाली। एना ई जे सुनू छै ने से बात दादी, नहि समझ रहल छै दादी, दादी एना सुनू ने, एहिसँ बढ़िआँ हमरा बदली हम तऽ सीख कऽ मारबै ने, एहिसँ बढ़िआँ अहाँ सीखले छियै ओ बझनियाके अहेँ खा लियौ। चुप, हमर जे छै से ओकरा जे छै से कोनो अथी बैरिन छियै? आँय, हमर देहके काँट बनल छै कि तोरा देहके काँट बनल छौ? तोरा जतबी कहै छौ ततबी तो पहिले बात समझ। गै माय, तू अपना अहाँ कहै सैं के छियै बलि कि- दही आ नहि दही तऽ देखी तोरा जे छै से केना जे छै से विनाश लिखल छौ। तू अखन रुक मतलब जो। बहुत भए रुक गेलै। जो। हम अपन सैं के बलि देबै? हाँ, आँय? तोरा दिअ किया पड़तौ। देबै हम सैं के बलि? जय माँ काली कलकत्ते वाली, तेरे वचन नहीं जाय खाली। आब जे छै नहि समझे वाला छै। जय कंकाली। अहाँ जे छै से खबरदार, अगर ज्यादा ईद विध करबै ने तऽ हमरो होइ छै बहुत। अहाँके बहुत मानै छियै, बड़ छियै ताहि खातिर मानै छियै। अहाँ जे जे कहलहुँ सब कुछ करलहुँ, लेकिन आब हम नहि करब। अगर हमरा सैंके, हमरा बेटाके, हमरा घरके परिवारके कुछो भए जायत तऽ अहाँके पूरा कपड़ा उतारि कऽ आगि नीचामे जला कऽ आ लंगटा नाच नचायब, बुझलियै कि नहि? हाँ, ई गे करै छै। तू होश में रहबी तब ने हमरा लंगटा नचेबी आ तब ने करबी। तू देखी। हम होश में नहि जय रहबै माँ तऽ कथी काली में रहबै? जय ह्रीम आँय? क्रीम ह्रीम क्रीम एना जय सुनू ने। जय देखी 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 देखी, खबरदार करै छी। देखियौ, रुक, तोरा एहन आब काम जे छै नहि से करू। छोड़ सकै छी। दादी बहुत बुरा काम करै छियै, बुझलियै कि नहि? ए, एना काम नहि करू। रुकबै नहि, देखियौ। अइला रहे डाइन सिखैला और ई ललमुनिया महा डाइन से पंगा देख सिखैला, देखी पंगा पड़ैला। अब दोसर के की मारबी? अब रह मूर्छित भेल। अब ललमुनिया एतऽ से जल्दी चलल, नहीं तऽ गाँव वाला अगर देख लेत तो हमरा जे छै से एकदम बर्बाद कऽ देत। अब हम यहाँ से जा रहल छी। गे दैया, गे दैया, भागै छी यहाँ से।